बहुत गोटे हमरा कहलथि जे दुर्गा पूजामे बलि प्रदान कोना रोकल जेतै, ओहिपर एकटा वीडियो अहाँ बना दियौ। तऽ देखियौ, बलि प्रदान रोकैके एकमात्र उपाय अछि जे कोबला पर रोक लगाबी। हम अहाँ कोबला नहि करबै तऽ बलि प्रदान धीरे धीरे रुकि जेतै, कियाकि जतऽ बलि प्रदान पड़ै छै ओतऽ बहुत पुरान ई प्रथा आबि रहल छै। कोनो नया पर तऽ केओ शुरुआत नहि केलखिन हँ जे ओतऽ ओ छोड़ि देथिन। ई कमिटी द्वारा निर्णय लेल जाइ छै जे जाहि गाममे जखन पूजा शुरू होइ छै तऽ ओतऽ बलि प्रदान पड़तनि आ कि नहि पड़तनि। जेना हमरा नैहरमे नहि पड़ैया आओर हमरा ओहिठाम नैहरके बगलेमे कोठिया अछि तऽ ओतऽ पड़ै छै। तऽ ई अपन कमिटीके निर्णय रहै छै जे हँ पड़तै कि नहि पड़तै। तऽ नया सिरासँ जतऽ शुरू हुए तऽ ओतऽ ई कयल जाय जतऽ बलि प्रदान नहि पड़तनि। एकटा ई भेल आओर दोसर भेल जे हम अहाँ कोबला नहि करी, कियाकि कोबला करैके अन्त नहि छै। अहाँ मिठाइ कोबला करू, मूर्ति बनबैके कोबला कऽ लिअ, कपड़ा लत्ता गहना गुड़िया भगवतीके चढ़ाउ, घीएमे मिठाइ चढ़ाउ, एहि सब तरहके कोबला पाती हम अहाँ करी। तऽ हमसब से आइ तक नहि केलहुँ हँ कोबला। हमरा नैहरमे जे भगवती छथि पट्टी टोलमे होइ छनि दुर्गा पूजा, तऽ ओहिमे नहि पड़ै छनि बलि प्रदान, कुम्हरके बलि प्रदान होइ छनि। तऽ आइ तक नहि हमसब देखलियै यऽ आओर नहि हमसब केलहुँ हँ। आओर धियोपुताके हमसब से कहि देलियै यऽ आओर जाइतो जाइतो कहि देबै जे नहि, ई कोबला नहि करबाक छै। तऽ हमर राय इएह अछि जे ई भगवतीके जरूरत पड़लनि तऽ बलि प्रदानके प्रथा ताहि दुआरे छै। तऽ कमिटीके तरफसँ अपन पड़तै तऽ पड़तै, लेकिन लोक कोबला नहि करत। जानक बदला जान देब कतहुसँ सही नहि छै। माँ भगवती एहिसँ